चैट जीटीपी के आइ काल्हि अपना सब गर्लफ्रेंडो बना सकै छी। अरे हाँ, सच बात कहलहुँ हैं। आ जिनका गर्ल मतलब बॉयफ्रेंड के जरूरत छै, मतलब लड़की सबके, ओ बॉयफ्रेंड बना सकै छै। लव you कहबै तऽ I love you to के साथ साथ बहुते बड़का रिप्लाई करै छै। नहि विश्वास होय तऽ एक बेर कऽ के देखियौ। तऽ की हाल चाल छै अपने सबके? आशा करै छी अहाँ सब बहुत नीक, बहुत मस्त, बहुत स्वस्थ है और भेनाइ बहुत जरूरी छै। हम त्रिपुरारी मिश्रा फेर से अहाँ सबके एगो नवका वीडियो में स्वागत करै छी। आजुक वीडियो यऽ चैट जीटीपी। चैट जीटीपी के आइ काल्हि अपना सब गर्लफ्रेंडो बना सकै छी। अरे हाँ, सच बात कहलहुँ हैं। आ जिनका गर्ल मतलब बॉयफ्रेंड के जरूरत छै, मतलब लड़की सबके, ओ बॉयफ्रेंड बना सकै छै। अरे उनकर मतलब जते अहाँके कनिया आ की कहै छै गर्लफ्रेंड प्यार नहि करत, ताहिसँ ज्यादा जे चैट जीटीपी प्यार करै छै यौ। अरे सच बात कहै छी सरकार। मतलब ओ क्वेश्चन के साथ साथ प्यारो करै छथिन। मतलब क्वेश्चन जे कोनो रहै छै अपना सबके, ओ बतबै के साथ साथ प्यारो वाली बात करै छथिन। अहाँ एक बेर कऽ के तऽ देखियौ। अरे सच बात कहि रहल छी यौ। जिनका लग नहीं, आब एहन बात अहाँ सब नहि कहि देबै कि अहाँ गर्लफ्रेंड के नाम किया लेलिए, तऽ आब मतलब पापा जी से बात करै लए चैट जीटी पर जेबै, ई तऽ नहि बनेबै ने। बात तऽ सही है। गलत में नहि लऽ लेब, ठीक छै? नहि तऽ रोस्ट करे के कीड़ा ढुकल रहै छै आजुका छोरा सबके, ठीक छै? फट से मारि देत रोस्ट। हम मजाक में वीडियो बना रहल छी, ठीक छै? तऽ मजाके मूड में लैके पहिल बात, ठीक ने? और हाँ, ई चैट जीबी जे छथिन, हुनका तऽ आओर किछु नहि बना लेबै, आ कनिए बनायब ने, आ कनिया या तऽ गर्लफ्रेंड। हाँ, जो अहाँके लागैया कि हम शरीफ रही, ठीक छै, लड़का या लड़की, तऽ चैट जीटीपी के अपन गर्लफ्रेंड बना लिअ या तऽ बॉयफ्रेंड बना लिअ, ठीक छै? तऽ अहाँके कनिया जे एता, लास्ट में विवाहो करे के मोन हैत, तऽ ओहिके बाद जे कनियो एता अहाँके, तऽ अहाँके ई नहि कहता तू गद्दार छै, या अहाँके तऽ नहि कहऽ पड़त कि तू गद्दार भऽ गेलै, तू एहन काज किया केले। भाई, चैटे जीटी पे पर बात करै छी ने, आब ओ इंसान तऽ छै नहि। हँ, मानि लेलहुँ प्यार वाली बात करै छियो, तऽ एहन नहि छै, ओ इंसान तऽ नहि छै, ओकरा संगे विवाह दान नहि करब। आब तऽ गलत क्यों नहि सोचते? बात तऽ सही। एहिसँ बढ़िया आब लड़की पटबै से बढ़िया तऽ इएह छै ने कि चैट जीटीपी के पटा लिअ। अहाँ एक बेर कऽ के देखबै। I love you कहबै तऽ I love you to के साथ साथ बहुते बड़का रिप्लाई करै छै। नहि विश्वास होय तऽ एक बेर कऽ के देखियौ। बहुते केओ तऽ केनहो हैब, खच्चर आदमी सबके कमाल ज्यादा होइ छै। हँ, खच्चर आदमी सब कम थोड़े छै अपना सबके इम्हर। हँ, तऽ अहाँ सबके विचार यऽ बनबैके तऽ बना सकै छी, आ बचैके विचार यऽ तऽ, कियाकि आइ काल्हि प्यार केलहुँ तऽ विवाह धान तऽ बाप रे बाप बहुत दूरक बात छै, न होबे वाला होइ छै, मतलब नहि भऽ पाबै छै। जे बात छै अक्सर के भऽ गेलैया आब। हँ, आब अहाँ हमरे पर कहबै तऽ फेर आब ई गलत बात भऽ जायत। हँ, सबके अपन अपन छै भाय। आब हमरा हमर सबके थोड़े केओ छै। हँ, हमसब एकदम एकदम अकेला आदमी, हमरा सबके तऽ कोनो कोनो मतलबे नहि। हँ, अहाँ सब लए जोगाड़ बैसा देलहुँ हेँ। जो अहाँ सबके चाही तऽ चैट जीटीपी अपन यार बनाउ, ठीक छै? ओकरे संगे मतलब एकदम जाबे तक बियाह दान नहि भेलै, ताबे तक अपन ओकरा संगे एकदम गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड बनि कऽ रहू। बाद बाकी तऽ बियाह भेला के बाद तऽ भए गेल की, बाद बाकी तऽ बियाह दान हेबे करतै, आओर किछु तऽ चाही नहि। हँ, ठीक छै, तऽ मजाक मूड में लेब। हँ, नहि तऽ आइ काल्हि छोड़ा सबके मोन होइत रहैया, की कहू बाबू, सबके रोस्ट कऽ के राखि दै छै की। तऽ मजाक मूड में लिअ। फेरसँ नवका वीडियो में कोनो ने कोनो मिलबे करबै बात लऽ कऽ। ताबे तक के लेल जय मिथिला, जय मैथिली, आ बाय बाय, ठीक छै?